माटी में मिल जाई हो भाई। आइ सार गाड़ियो वाला सब नहीं अबै है। गाड़ी है कत बड भारी लगे बुढ़चोदी ससुरार से कथी कथी कह के देने बकलंडी। एगो गाड़ी वाला बुझाई है अबै है, देखे छी केना की है का। हो हो रोकिया वही में आ जाए बुझाई नहीं रोकते। हो हो टैक्सी वाला छह कि गाड़ी वाला, हो बैलगाड़ी वाला भैया हो। जो छिंदरा साई हम दोसर खोज लेबै। कोन देश है बड भाव खाए, जते छौरी सब लिपस्टिक पर भाव खाए ने ओतबे इनके सार गाड़ी वाला सब भाव खाए गाड़ी पर। मालूम नहीं कि आने के लिए कथी भ गेलै नहीं भ गेलै। कोन सार के चश्मा है का, चश्मो नहीं नीमन से लगै छै। कनी खैनी वैनी खा लै छी तकर बाद ने देखल जेतै केना की होइ छै। एते बैठ के रहबै, हमर खैनियो न है कतऽ है सार। हमर साली बुझाई निकालि लेलकै, बुझाई ने से है कि नहीं है। ई सारी इंडियन खैनी है ने खा ली छी कोनो है का। आब ससुरारि है इंडिया ने तऽ कथी करबै। चलू खैनी खाय पड़लै। हम जीबै कोना जान गे, पले में मुँह मोड़ लेल हे। एगो गाड़ी फेनो अबै सार खैनी बाद में खाय। हो रोकन हो भैया दूर सार सार एहने ड्राइवर रखते सारी चश्मा पहन के स्टैंडर्ड बुझ के ते पने रखी है। सार के हटा दै छी के करे के कर नहीं धऽ दै छी उमरे। आर गाड़ी वाला सब नहीं भेटी, एते सुनसान सड़क है। हमरा ससुरार नहीं बुझाए सार मरुआ के रोटी आ कोकरा के कोकरा के दौड़ बड़ चोरी साई कथी बजाए है हमरा। हम जीबै कोना जान गे, पले में मुँह मोड़ लेलहे। खैनी तऽ लागि गेलै। बकचोदा गाड़ी वाला एगो फेनो अबै सार के नहीं होते तऽ आइ रोडे पर हम सुति जाइ छी। आबे दिही जल्दी जल्दी खा लै छी। रोको रोको भैया रोको, सार थाकि गेल छी हम, थाकि गेल छी, रोको ना रोको। भैया नमस्कार। नमस्कार नमस्कार। मर्दे के रोड पर खार हो जाए, कहूँ ब्रेक नहीं लगते या उड़ जेबा तब तक गड़बड़ भ गेलै, जिंदगी से हाथ धोए पड़तो। कह तऽ बढ़िया लगे छौ। कथी कहिया भैया, आइ भोरे से रोड पर इंतजार करै छियै गाड़ी के, हमरा गाड़ी एको गो नहीं भाव दी हवे। सार ससुरार ने कोकरा के सब्जी आ मरुआ के रोटी खेने छली, नहीं हगायल गे तै के बुझाइ छै आइ जतरे खराब भ गेल हमर। नहीं हगाइ छौ तो रोड पर खार होबो तो सीधे भगवान ऊपरी से मरि जेबा। कतऽ जेबा बोला? केना बात करै सब भैया? कतऽ जेबा? हमरा कनी छोड़ि दे तऽ अपना घर तरे। चलो पछाड़ी बैठे। छोड़ि देब? हाँ। हाँ, छोड़ो, पछाड़ी आ बैठा। कई गो रुपया लेब? हाँ चलो हम 10 रुपया दऽ दिहऽ, लगे में छौ। चलो बैठो गाड़ी में। ल रुक, हम अपन चुनौती लेने अबै छी। आइ तऽ बुझाइ एकरा 10 रुपया तऽ पटा लेली। जाइ छी बैठ। गाड़ी हिलबो डोलबो नहीं करे है का। गाड़ी ने बैठल छी कि कतऽ बैठल छी हम, बुझाइ वी I P luxury है के। गार ने गरम गरम हवा लगे है और उदो माथा पर लगे है, बुझाइ हीटर लागल है गाड़ी ने ते पर सार गार ने गरम लगे है हमरा की बुझाइ। कते टाइम में पहुंचा देते, में पहुंचा देते। देखिए केना होइ छै। 10 रुपया तऽ मंगलकै, कोन बेसी मंगने है। बड़ी वी I P गाड़ी बुझाइ है का। गर्मी हवा बुझाइ ठंडी के लगे चले नहीं केना बुझाइ है। पोन लेलन लाल कऽ देलक, बहुत देखते तऽ कहते ककरा से मरवा के अइलेगा, केना बुझाइ है। ई सब लाल हो गेल हवे। वी I P शीशा बुझाइ है, आर पार देखाइ है एकरा से पता। आदमी कहाँ है रे पछाड़ी में? कतऽ भागि गेली? कोई बैठ रहलै ये पूरा गवार देश देहाती के आदमी कतऽ कोन गांव गवार के कहले पछा में बैठो, कतऽ बैठ रहलै ये आदमी? और बाजो ई बाजो सार वही है बैठल बाजो कोन गांव गवार के आदमी ई? कहले पछिलका सीट पर जाकर बैठे में रोडे पर बैठल है पछाड़ी में। जा रे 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 छिनरी के साई तोरा कहले पछिला में गाड़ी में बैठे बुढ़बान कहीं के। रे बुढ़बान दिमाग ना ने गाड़ी रखी छै, गाड़ी पूरा लाल बगल। दिमाग ना, कहलिए गाड़ी के पछा में जाके बैठा। तो हम पछे ने बैठलिए, गाड़ी चलि गेल तोहर, हम ओतै छियै। या केना के बैठ देखा दै छौ। कोन गांव गवार के छै तू, कोन देहात के छै तू? चल पछाड़ी में बैठ। अरे तोरा सन सन जे पैसेंजर मिलती हमरा, ओ जो हम खाइब कथी आ कमाइब कथी, तेले में बिका जायब। आ मरुआ के रोटी आ कोकरा तरकारी खैने छै। चल बैठ गाड़ी में आ पढ़िए नहीं गाड़ी में। हो अब किनका पारि लीजिए अभी ते रुका। छै कहीं के तो अते महका दिमाग कथी खा गेल छै तू? सपना के मांस कजली कोकरा खेलिए मरुआ के रोटी। कोकरा खेलिए, मरुआ के रोटी खेला। Oh my God! चल बैठ गाड़ी में। ये गाड़ी है? यह गाड़ी बैठ। आये अति कहल हका बैठ के। हाँ बैठ जा, चल बैठ गाड़ी में। केना धकली तो हो। ओ बा, ओ बा। अच्छा कथी भऽ गेलै एकरा? कथी भऽ गेलै? ए बुरबान कहीं एकरा कथी भेलौ? तोरा गाड़ी में यह मोट के धमना नंगरी खार के बैठल ह। अरे तू हगने नहीं छियै, तू हगल गंदा आदमी, तू कहै छै हगाई नहीं, कहै छै सांप है गाड़ी में, सांप रहता है। तोहरी तरीका हकबे के सब देखा के मरुआ के रोटी वाला बुझाए नेरी निकलल जाए। हाँ, देखियो। बुरबान कोन बुरबान आदमी हमरा फेला पड़ि गेल जे एहन पैसेंजर जिंदगी में नहीं छल मिलल हमरा। साफे देहाती देश गवार के आदमी जो एहन एहन आदमी मिल जाओ हमरा दू चारि गो दिन में तो हम रोजी रोटी कमैली कि दूधवा कमैली कि हम बचैली। बस बड़ी खराब आदमी, कोन गवार है, कोन कतऽ घर है, देहाती सब एहन केना के फैला पड़ि जाए। बड़ी खच्चर आदमी, बुरबान आदमी है।